नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनक मुख्य समाचार। जनकपुर सहित तराई के जिला सब में अचानक मौसम में परिवर्तन आयल, कतेको ठाम में पानि पड़ल। तीन पैघ दल जनता विरूद्ध तीनटा षड्यंत्र में लागल, फोरम नेपाल के अध्यक्ष यादव के आरोप। जीवी सब मोहतरी के 15हम परिषद विवाद के बीच भेल शुरू, कर्मचारी सब द्वारा परिषद बहिष्कार कयल गेल। निर्धारित समय में संविधान जारी हैत में निफिक्र रहबा लेल आग्रह कयलनि मंत्री राय माझी। पूर्वी पहाड़ी जिला सब में सशस्त्र गतिविधि करैत आयल किराँत जनवादी वर्कर्स पार्टी आ सरकार बीच 5 बुँदी सहमति आ सरकार राजस्व चोहावट नियंत्रण में महत्वपूर्ण भूमिका निर्वाह केनिहार सबके पुरस्कार देत। समाचार अब विस्तार सँ। धौंसा, मोहतरी, सर्लाही, सिरहा सहित तराई में आइ भिनसरे सँ मौसम परिवर्तन एकाएक होबय के संगे जनकपुर सहितक कतेको ठामे पानि सेहो पड़ल अछि। आइ भिनसरे सँ मौसम में देखल गेल परिवर्तन के संगे ठंडा के महसूस सेहो कयल गेल अछि। आइ भिनसरे सँ मेघ लगैत जनकपुर सहित धौंसा, मोहतरी, सिरहा, सर्लाही सहितक ठाम में पानि सेहो पड़ल अछि। किछु दिन सँ तराई में बढ़ल गर्मी के बाद अचानक भेल मौसम परिवर्तन के कारण सर्वसाधारण सबके चहल पहल बाजार में आइ कम देखल गेल छलैक। मौसम बीज सबके अनुसार काल्हि सँ मौसम सफा हैत। मधेसी जनाधिकार फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव तीन पैघ दल जनता विरूद्ध तीनटा षड्यंत्र में लागल आरोप लगौलनि अछि। संविधान सभा के विघटन, संघीयता बिना के संविधान आ अंत में संघ निर्माण करब ही पड़ल त उत्तर दक्षिण विभाजन करैत केन्द्र के मजबूत आ प्रांत के कमजोर करऽ के तीन दल के तीनटा षड्यंत्र कऽ रहल यादव बतौलनि अछि। आइ सँ जनकपुर में शुरू भेल फोरम निकट मधेसी युवा फोरम के केन्द्रीय समिति के बैसार में भाग लेब जनकपुर आयल यादव संचारकर्मी सब संग बातचीत करबाक क्रम में तीन दलक दादागिरी के कारणे देश के गंभीर दुर्घटना में फंसऽ के खतरा रहल बतौने छलथि। जेठ 14 गते संविधान जारी करऽ के संभावना न्यून मुदा चुनौती अधिक रहल उल्लेख करैत तीन पैघ दल संघीयता बिना के संविधान लाबऽ के षड्यंत्र में रहल यादव आरोप लगौलनि अछि। नेपाली कांग्रेस संघीयता बिना के संविधान के पक्ष में जकर पुष्टि नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता देउवा द्वारा 47 साल के संविधान के जीवित करऽ के अभिव्यक्ति छैक उनक कथन रहल छलनि। मधेसी जनता परिवर्तन के मार्ग में अग्रसर भऽ चुकल अछि बतबैत परिवर्तन के वेग के रोकऽ के प्रयास करऽ वाला शक्ति स्वयं समाप्त भऽ जायत उनक चेतावनी रहल छलनि। शांति प्रक्रिया में किछु प्रगति भेल अछि मुदा सेना समायोजन प्रक्रिया आगू नहि बढ़ला सँ दल सब बीच अविश्वास के वातावरण उत्पन्न भेल छैक यादव बतौने छलथि। जिला विकास समिति मोहतरी के 15हम जिला परिषद कर्मचारी संघ संगठन सब बहिष्कार केलक अछि। गाविस सचिव हक हित संरक्षण केन्द्र, निजामती कर्मचारी संगठन, निजामती कर्मचारी संघ, मधेसी कर्मचारी मंच सहित कर्मचारी संगठन संघ अपना सबके व्यवस्था केने कहैत परिषद बहिष्कार केलक अछि। गाविस सचिव हक हित संरक्षण केन्द्र मोहतरी के अध्यक्ष शिवराम पांडे अपना सबके जिला विकास समिति व्यवस्था केला कारण परिषद के बहिष्कार कर पड़ल बतौने छथि। परिषद के उद्घाटन सत्र में कर्मचारी संघ संगठन के पदाधिकारी सबके आसन ग्रहण सेहो नहि करौला के कारण कर्मचारी सब परिषद के बैसार बहिष्कार केलक अछि। कर्मचारी सबके बहिष्कार के विभिन्न राजनीतिक दल सब एम्हर अराजकता के पराकाष्ठा के संज्ञा देलक अछि। ये माओवादी के केन्द्रीय सदस्य राम कुमार शर्मा कर्मचारी सब द्वारा परिषद बहिष्कार भेनाइ घटना दुखदायी भेल बतबैत ई कदम कर्मचारी सबके अराजकता भेल बतौलनि अछि। तहिना पूर्व मंत्री तथा मोहतरी क्षेत्र नंबर 1 के सभासद समेत रहल गिरिराज मणि पोखरेल सेहो घटना सँ अराजकता के पराकाष्ठा के सीमा नघने बतबैत विमर्श सँ एकरा निपटऽ के बतौने छलथि। एहि बीच विवाद के बावजूद जिला विकास समिति मोहतरी के 15हम जिला परिषद शुरू भेल अछि। मोहतरी के जिला के 130 वर्षक ज्येष्ठ नागरिक कल्हू कलहुआ बगिया 8 निवासी आघारत बत्ती पाण्डे 15 जिला परिषद के उद्घाटन केलनि अछि। स्थानीय विकास अधिकारी टूबराज पोखरेल के अध्यक्षता में सम्पन्न उद्घाटन सत्र में पूर्व मंत्री द्वय गिरिराज मणि पोखरेल, गणेश नेपाली तथा जिला स्थित राजनीतिक दल के प्रमुख सब 15 परिषद के प्राथमिकता जनता संग प्रत्यक्ष संबंधित योजना सब छनौट कर के केन्द्रित राख के बतौने अछि। परिषद के बजेट सत्र काल्हि सम्पन्न हैत। स्थानीय विकास मंत्री टोप बहादुर रायमाझी जेठ 14 गते भीतर संविधान आउत बतौले अछि। संविधान लेखन के सब काम सब सम्पन्न भ चुकल बतबैत सार्वजनिक करबा लेल मात्रे बाँकी रहल छैक बतौने छथि। मंत्री रायमाझी के अनुसार संविधान निर्धारित समय में एबा में निफिक्र रहक लेल जनता संगे आग्रह केलनि अछि। जिला विकास समिति सिन्धुपाल्चोक के 19 जीविस परिषद के उद्घाटन करैत मंत्री रायमाझी शांति प्रक्रिया गति ल चुकल दावा करैत यह सरकार सब काम पूरा करत ठोकुआ केलनि। ए माओवादी के वरिष्ठ उपाध्यक्ष मोहन वैद्य किरण प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के राजीनामा मांग केने छथि। प्रधानमंत्री भट्टराई राष्ट्रघाती काम केने आरोप लगाकऽ वैद्य वर्तमान सरकार के विरूद्ध में आब सड़क के संघर्ष करऽ के चेतावनी देलनि अछि। पार्टी के केंद्रीय कार्यालय पेरिसडारा में संचारकर्मी सब संग बातचीत करैत उपाध्यक्ष वैद्य राष्ट्रीय राजनीति में एखन सहमति के सरकार बनाबऽ के विकल्प नहि भेला सँ प्रधानमंत्री के राजीनामा देबऽ पड़त बतौने छथि। अपन पार्टी के सरकार भेला के बादो पार्टी के एजेंडा सब कार्यान्वयन नहि भेल वैद्य के कथन रहल छनि। सरकार के काम कार्यवाही आ पार्टी के भूमिका के विषय में विमर्श करबा लेल वैद्य पक्ष के केंद्रीय सदस्य सबके बैसार 2 दिन बैसल छलैक। शिक्षक सबके आंदोलन के कारण प्रभावित भेल वार्षिक परीक्षा सर्लाही में आइ सँ सुचारू भेल अछि। शिक्षक सबके छाता संगठन नेपाल शिक्षक यूनियन सर्लाही के निर्णय अनुसार वार्षिक परीक्षा आइए सँ शुरू कयल गेल अछि। कक्षा 1 सँ 9 धरि के वार्षिक परीक्षा आ कक्षा 8 के जिला स्तरीय परीक्षा आइ सँ जिला में संचालन भेल अछि। नेपाल शिक्षक संघ सर्लाही के जिला अध्यक्ष कौशल किशोर राय जानकारी देलनि। जिला में रहल 675 विद्यालय में परीक्षा भेल अछि। पूर्वी पहाड़ी जिला समेत सशस्त्र गतिविधि संचालन करैत आयल किराँत जनवादी वर्कर्स पार्टी सरकार के हथियार बुझाव के सहमति केलक अछि। सरकार आ किराँत वर्कर्स बीच शांति मंत्रालय में आइ भेल वार्ता में दोसर वार्ता में पार्टी अपना संग भेल हथियार सरकार के बुझाव सहित के 5 बुँदे सहमति केलक अछि। वर्कर्स शांति आ संविधान के पूर्ण रूप में स्वीकार के प्रतिबद्धता सेहो जनौलक अछि त आंदोलन के क्रम में राजनीतिक मुद्दा लागल कार्यकर्ता सब के विवरण दोसर वार्ता में उपलब्ध कराबऽ के आ सरकार प्राप्त विवरण बमोजिम नियम अनुसार मुद्दा फिर्ता आ बंदी थुनवा रिहा संबंधी प्रक्रिया शुरू करऽ के सहमति भेल अछि। वार्ता में सरकारी वार्ता टोली के संयोजक तथा शांति मंत्री सत्या पहाड़ी आ किराँत जनवादी वर्कर्स पार्टी के अध्यक्ष समेत रहल वार्ता टोली के संयोजक सुमन बान्तावा सहित के सहभागिता रहल छलैक। सरकार राजस्व चोहावट नियंत्रण में महत्वपूर्ण भूमिका निर्वाह केनिहार सबके पुरस्कृत करऽ के जनौलक अछि। राजस्व चोहावट नियंत्रण समिति के आइ बैसल बैसार चोहावट नियंत्रण में योगदान पहुंचाबय वाला सबके पुरस्कृत करऽ के निर्णय केलक अछि। बैसार अर्थ मंत्री वर्षमान पुनः अनंत राजस्व चोहावट में नियंत्रण भेल बतौलनि अछि। विगत के तुलना में राजस्व चोहावट में नियंत्रण भेला के बादो अहि के आरो प्रभावकारी बनाबऽ के बैसार में निर्णय भेल अछि। अर्थ मंत्रालय में बैसल बैसार में अर्थ मंत्रालय के उच्च अधिकारी सब, प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद के सचिव, सुरक्षा निकाय के प्रमुख सबके उपस्थिति रहल छलैक। बांग्लादेश के राजधानी ढाका से दक्षिण तरफ में पड़वला मेघना नदी में आइ एकटा नाव डूबला के बाद 12 गोटे के मृत्यु भेल अछि। नाव में सवार करीब 150 गोटे यात्री एखनो बेपत्ता भेल अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम स्रोत सब जनौलक अछि। नाव में करीब 200 यात्री सवार रहल बताओल गेल अछि, मुदा ओतुका स्थानीय संचार माध्यम सब के अनुसार नाव में करीब 300 यात्री सब सवार रहल छलैक। आइ भिनसरे भेल दुर्घटना के बाद पुलिस उद्धार कार्य जारी रखने आ एखन धरि में 35 गोटे के जीविते उद्धार कयल गेल अछि तऽ 12 गोटे के लाश सेहो भेटल पुलिस जनौलक अछि। दुर्घटना के बाद उद्धार के लेल पैघ संख्या में सुरक्षाकर्मी सब परिचालित कयल गेल अछि। स्थानीय एक पुलिस अधिकारी के अनुसार मेघना नदी के मध्य भाग में रहल नाव के एक दोसर नाव ठोकर देला बाद दुर्घटना भेल छलैक। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 19 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। जनकपुर सहित तराई के जिला सब में अचानक मौसम में परिवर्तन आयल, कतेको ठाम में पड़ल पानि। पैघ तीन दल जनता विरूद्ध तीनटा षड्यंत्र में लागल, फोरम नेपालक अध्यक्ष यादव के आरोप। जीवी सब मोहतरी के 15हम परिषद विवाद के बीच भेल शुरू, कर्मचारी सब द्वारा परिषद बहिष्कार कयल गेल। निर्धारित समय में संविधान जारी हैत में निफिकिर रहबा लेल आग्रह कयलनि मंत्री रायमाझी। पूर्वी पहाड़ी जिला सब में सशस्त्र गतिविधि संचालन करैत आबि रहल किरात जनवादी वर्कर्स पार्टी आ सरकार बीच 5 बुदी सहमति आ सरकार राजस्व चोहावट नियंत्रण में महत्वपूर्ण भूमिका निर्वाह केनिहार सबके पुरस्कार देत। एहि के संग एखनुक जानकी समाचार एथी सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित हैब। नमस्कार।